ये हारो जूता कोट पैंट कतऽ जाइ छियै? घूमे जाइ छै। घुमेला? हाँ, साथिया संग नया साल छै, घूमे जाय पड़तै ना। नहि छै जाके जरूरत, चलू घर। साड़ी एकटा किनिए ने नया वर्ष मे, आखिर जे घुमेला जरूरत नहि छै जाके घुमेला, चलू घर। पैसा रहतै तहन कीन देबो। पैसा रहतै, अहाँके पैसा कोन कमी यऽ? अहाँके कमी भेल यऽ? कोन कमी छै? गाछी छै घर में पैसा के। नहि, हम किए कुछ जानै छी, हमरा साड़ी कीन के लाबि दियौ अरे नया साल। साथी सब तऽ बड़ देल छै, केहन बात करै छै? नहि जाके छै, चलू घर चलू। ए कहे है नहीं जाए के छै साड़ी हमरा कहाँ कीन के लाबे छै, हमहूँ जतियै नया साल घुमेला। अहाँ के लए कऽ घूमे लऽ जाय वाला अथी ग्रुप नहि छै, सबटा छोड़ा सब छै, सब साथी सब छै, 10 टा छोड़ा। हम 10 टा छै तऽ किए दियै, हमहूँ साड़ी लपका पिनतियै, हमहूँ जतियै घुमेला। और ओकरो आर के बहरिया नहि जाइ छै तऽ अहाँ केना जेबै हाँस भरे ये? हमरा कीन के लाबि दियौ लपका साड़ी तब जायब घुमेला। अहाँ तब ओने से घुमि के एबै ने, हम अपन श्रृंगार पिरार करके बैठबै तब हमरो लए जायब घुमेला। आ किन साथ रातिए भए जाय तऽ राति बात से हम नहि ने जानै छियै, हमरा लपका साड़ी कीन देबै तऽ कीन, नया साल छी। तो सुनू ना। की कहू ने? लवका साड़ी। गोर लागै छियौ। की कर की छै रे? अपन सब पिकनिक नहि जेबै? हाँ। पिकनिक? हाँ, 6000 टाका देला छौ। पिकनिक जेबै अहाँ यार? लफुआ लफुए रे गेली सब इनके रे, के तोरा पठेल को रे? हेमंत का पठाल गया, कहलकै कि 6000 देलकै ने 6000? 6000? हाँ, आ 4000 टाका कम गेलैया। दोसर गोरा क्या कहै छै? 6000 अहाँ जाके 4000 आओर देब पड़तै? हाँ, बियर कार्ड घट गेलैया। ए चुप ने रे। बियर? किया का बियर पियै छियै? हाँ, हम सब पिकनिक जाइ छी, अहाँ पिकनिक। केना से बियर पियै छियै? कहिया से बियर पियै से गेलियै? अहाँ तऽ कान पकड़ पकड़ उठा हम गेलै ने कहीं। ए हम सब पिकनिक जाइ छियै। पिकनिक जाइ छियै? हाँ। कान नहि कान रो, डॉक्टर नहि कान रो, कान नहि पकड़े घर वाला के। हाँ, से हम नहि जानै छी किछु। पिकनिक जाता हम सब, पिकनिक जा रहल छी सिंधुली। नहि जेतै पिकनिक, चल घर तोरा चल। छै ना। अहाँ पैसा कतऽ से लाबली से तोरा कहू तऽ? एगो धिया पुता के पठा दे हेमंत बाहर का कुछ नहीं बुझाई छै। ई बात सब गुप्त रखना चाहिए, ना काहे के लगेलियो जवाब तोरा का। हम कुछ भौजी के कहलो। ई तऽ कखनो नहि कहलकै, कपर जरा कखनो नहि कहलकै। पिकनिक जाइ छी, कतऽ से पैसा लाबली? के देलक पैसा अहाँके? वएह छोड़ा से देलकै। वएह छोड़ा देलकै। वएह देलकै रे। हाँ, वो लड़के नो साथी देले हट। नहीं, हम से नहीं पतिए बुआ। तू तो कहली ना 6000 दे देने छै, 4000 देले बाकी छै, 10000 पिकनिक जाइ छी यार। को बाबू 10000 कतऽ से लाबली अहाँ ये? उ साथी नहीं लिया, श्याम बाबा पार्टनर से मंगा लिया। हमरा विश्वास नहीं लागे छै, घरे से निकालने छै पैसा कतौ से। सब तू हीर के पतली में लोढ़ी खसा देली बुझली। चल ना लेट हो छै। है, ता जो नहीं जेतै ऊपर जरुआ नहीं तो लफुआ लफुआ रह गेली रे, कहियन सुधरबी? अठा देले से टाका 6000 में बुझ दतो न देबा त। हमर घर वाला के बिगाड़ देलकै ई। ये चलू घर चलू, हमरा साड़ी की खिला दो, चल घर पे चल। ए लफुआ बदल खसुआ गेली कि नहीं गेली? सुनू ना। कथी कहू ना? 6000 हमरा से दी वएह दे देने छै बुआ रे। हां, वो दे देने छै। 6000 हमरा से दी दे देने छै, रौन खा के पूरी जितने के पैसा। नहीं नहीं, पिकनिक नहीं जाइ छै, हमरा साड़ी जाति की ना दो। सुन ना, जाति। अगले पर चलुआ ना त। जाति की भेल? मतलब जाति बस। साल में त एक बार आबे करै छै। एके बार आबै छै त आबै तकर मतलब की? हम एकरा कहलियै ना पिकनिक जाओ, लेकिन हमरा नया साड़ी कीन के नहीं लाबि देलहुँ त जाय देबै केना? कतऽ से लाबि पैसा जे ई चलि जा रहल छै पिकनिक? भैया कीन देबै साड़ी? हां, कीन देबै। कीन देबै अखनी, चलू कीन देब, चलू। कीन देबै चल। नहीं जाय देब पिकनिक, मारबै ने अखनी। कतऽ से लाबी 10000 ये? आइए का बाजै छी? कतऽ से लाबी से कहू ना? ए रौ, ओरे। हां भैया। अच्छा ठीक छै, तू चल हम आबै छियौ। हां त जाइ छियौ ना? ले जो। जाइ छियौ। जा बताउ ना। नियम कहै। कथी कथी? 10000 लाबली कतऽ से? हमरा से हरिया कहू ने तऽ 10000 कतऽ से लाबली? अथी छलै ना। कथी? अपन बकरी जे पोसिया देने रहियै ओकरा बिरजू वाला। हाँ। छागर बेच ले। हाँ? कप्पर जब बोले खसु चढ़ुआ छागर छलै ये, चढ़ुआ छागर छलै, केना बेच लेलियै? चढ़ौआ छलै, चीन छलै कोनो। तऽ चिन्ह नहि रहै। नांगर काटि देली। नांगर नहि काटने रही तऽ अहाँके कहने रही ने हम चढ़े छागर छै ओकरा। को जुलुम क्या देलकै, आब करबै की हम? ये ते सुनै छै, एकरा पिकनिक जाय देबै हम? बाजार के जाय देबै? पिकनिक हम छै, पिकनिक करा जाय देबै। लफुआ छोड़ा कतऽ से चलि एलै थाहे ने भेटै। धिया पुता जे कोनो बुद्धि छै ने, डायरेक्टे आबि कऽ कहि देलकै 6000 देलह, 10,000 लगतै, 4000 आओर दह। हम ककरो कनिया नहि खिसियाबै। एक दिन में 10,000 टका खा के फूकि देने अगर घर परिवार के लोग नहीं खिसिएते। हमरा लफका साड़ी लाबिए तक नया साल में हमरा पिकनिक जाय दो 10,000 जाइ छियै हम, ठीक है घरे में। ई हेमंत बाकी जो बुझे जे काहे ने धिया पुता के पठा देलकै शोर करेला। आइए अहाँ के ना के पिकनिक खाय ला चलि गेलियै। हम अहाँ के खाली साड़ी कीन के लाबि देले ना, साड़ी कीन के नहीं लाबि देबै। अहाँ पिकनिक जेबै 10,000 खर्चा करू पिकनिक में। या उ छोड़ा झूठे कहैया। झूठे कहै छै। हमरा तऽ एक रुपया अहाँ पर विश्वास आब नहि लागैया। अहाँ सब पर विश्वास आब टूटि गेल आइ से। बक बात करै छियै। ई छोड़ा के जो बुझे जे धिया पुता जे जा के देला सएह पतिया गेलियै। नहि पतिएबै तऽ छेला के झूठ बाजै छै कहियो। देखियौ हम अहाँके कहै छी ओरे दिनसँ जे 10,000 ओहिमे जे खर्चा करबै से 10,000 रहती अपना घरमे तऽ 2,000 के सामान लाबतियै, नया नया मीठ मीठ सामान लाबि कऽ खीरे पकैतियै, पूड़िए पकैतियै आओर नया नया सामान लाबि कऽ सब बाल बच्चा मिलके खेतियै। ई जे 10,000 अहाँ खर्चा केलियै दारू मोस खाके एके दिन में उड़ा देबै। 10,000 के 10 दिन खेतियै हम। हाँ तऽ नया साल छै, एक दिना हाय हेलो नहि करबै? हाय हेलो ये एके दिन में 10,000 खर्चा हेतै? एक दिन में 10,000 खर्चा भए जेतै आ ओ 10,000 जे रहतै घर में तऽ कए दिन चलतै? 10 दिन चलतै। 10 दिन चलत तऽ हमर अहाँके 10 दिन कम भेल? बाल बच्चा लेकिन तऽ मिल के खेतियै। आब मानि लिअ कहै छै बढ़िया बात कनिया, लेकिन अहाँ नीक बात कहै छी। नीक बात कहै छी। एकटा बच्चा के नया बस्तर कीन देतियै, एकटा हमरे नया साड़ी कीन देतियै, ओहिमे से एकटा अहूँ लए लेतियै नया बस्तर। कते नीक बात हेतियै, नया साल में नया नया बस्तर लगैतियै। आ ई 10,000 अही टा असगरे जे देलियै ओहिमे एते समय खेबै कि नहि खेबै, मोस दारू खेबै कि नहि खेबै, आ 10,000 एके दिन में चलि गेल। बड़ नीक केलियै अहाँ। एवरी साल जा दिअ बुझलियै, दोसर साल से नहि जेबा, पैसा लागि गेल छै तऽ। आ उहो तऽ छोड़ि दियौ, हमरा से बिन पूछले छागरो बेच देलकै। कहियो तऽ चढ़ौआ छागर केहन नीक छागर, गोला छागर कोना के सिखेबै हम कोन अथी। पैसा नहि रहे, छोड़ा से कते तंग करऽ लगले, चल की चल, हमहूँ कहि देलियै चल। हाँ चल, सब दिन एहने चल चले में रहता, कहियो ना अहाँ सुधरबै, कहियो ने दुइटा ओरा ओरिया के राखबै। और कन साल से नहि जाब, घरे में मनेबै नया साल बुझलियै। ए बुझाइ पैसा लागि गेल छै, जा दिअ कनिया की। नहि जानै छी हम कुछो नहि बाजू ना अहाँ। कते नीक हेतै सब परिवार मिल के खेती, कहियो नहि सुधरतै। एते हम एकरा सुगा मेना जकाँ पढ़बै छी। एवरी एकटा साल जाइ छै की पुरखा से अपना आर गाँव संगे चुप होइए आ दुला नाम में तऽ कलंक छी पूरे। हमरा लागि रहल यऽ हमरा पूरे आब अहाँ से मन टूटि गेल। 10,000 अखनी घर में तऽ कते काम लगतै कहियो तऽ। से तऽ ठीक है, मुनका पैसा लागि गेल। हुनका पैसा लागि गेलै। बेदरा जकाँ अहाँ करै छी सब दिन, ओहिने बेदरे बनि कऽ रहू ने। कहिया दू टका जोगेबै छै अगाड़ी बुढ़ापा में बैठ कऽ बुढ़वा बुढ़िया खेबै। जाइ छी, गाड़ी लगल छै की, आब आबै छी तऽ अपने से बात करबै। नहि हम जानै छी किछु, जो हमरा की छै, अहींके जे मन लगै छै से करू। तंग भए गेलियै एकरा से। कोन एकरा लफुआ छोड़ा सिखा देलकै? देखियौ एक दिन में 10,000 टका खर्चा करै छै। ओ जे 10,000 रहती अपना घर में तऽ सब परिवार ने मिलके खेतियै। सब दिन धिये पति के मति राखतै? कोन एकरा धन सम्पत्ति एते बड़का भए गेल छै जे धन सम्पत्ति लापरवाही करै छै? लोग एक टका खातिर अखनी मरि मरि रहल छै, पसीना चुआ चुआ के काम करै छै मेहनत से, आ हमर दूल्हा के धन सम्पत्ति बहुत भए गेल छै ने, धन सम्पत्ति पर मातल छै। आइ 10,000 लए कऽ पिकनिक जाइ छै, काल्हि घरे बेच के पिकनिक जेतै। बहुत नीक कए रहल छै ने, एना नहि करबाक चाही। जे 10 टका वहाँ देबै से 10 टका अपना घरमे बाल बच्चा मिल के खाओ, से सुंदरता होइ छै, ताहिमे खुशी होइ छै, ताहिमे वृद्धि होइ छै। लेकिन हमर घरवला बुझै नहि छै। हम तऽ तंग भए गेल छी, की कहब। संपूर्ण दर्शक वृंद में सादर प्रणाम। नया साल 2019 संपूर्ण श्रोता लोकनि में, संपूर्ण दर्शकगण में हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त करै छी और संगे हम पिकनिक जा रहल छी, अपने सब तैयार रहू।